गेल एकरा लग बैस रहल ये आ ओहो मौगी जे आबै छै तऽ किनो उठै के नाम नहि लै छै। दू काल तऽ फटका ई तऽ बचि गेलै। भैया, भैया कतऽ गेलै हन? हँ, भैया गेलै हँ बाहर। ककर खेत ककर में बस? नेंगरा के पूरा बकरी छलै, पूरा मसरी गोट गोट के चढ़ि गेलै हन, बुझलियै? ओकर तऽ छैहे हरदम। ओहि दिन ओकर गाय खुलि गेल रहै तऽ सबटा गहूँम आ खा छोड़ू, अगना गेल। तगना बहरनाइ छोड़ू, खाय लेला। अरे, साँझ पड़ले हँ, केना अंगना बाहर छोड़ि देब? आ साँझ पड़ले, आब खाइ लेल देबो हम? तऽ आब साँझ पड़लै तऽ साँझ के ओनाहितो झाड़ू नहि लगतै। छोड़ दियौ झाड़ू, खाना निकाल। आइ ओकर तऽ लाज लिहाज नहि यऽ। साँझ बाती के टाइम छै। हाँ। अखन अहाँ कथी खाइ लेल दहु देबो हम? तऽ इहोमे साँझ भिनसर होइ हँ, तऽ है? तहन की, अखन नहि देब। बताबऽ। खाइ ताइ झाड़ू लगबऽ दिअ अहींके। ये, हम तऽ आबे वाला छलियै एक घंटा पहिले ही, लेकिन वएह लए लेट भेलै। लेकिन लेट भऽ गेलै, हम मानै छी कि लेट भऽ गेलै, लेकिन हँ, तऽ लाउ, एक घंटा खाना निकालू, पहिले खाना आयल निकालू। रहतौ तखन देतौ। अखन हम नहि देब, राति से अच्छा। पहिले जे हमरा झाड़ू लगबऽ ये दिअ। छोड़ू ना। अरे, झाड़ू नहि लगाबियै तऽ छोड़ि दै छियै, ठीक छै ने? लिअ। भूजू भा कथी कहू, भात तऽ बचल है। हँ, तऽ अखन नहि देब किछु खाइ लेल। आब जे छै से रातिमे खायब, नहि खेनाइ खाइ। तऽ ओ बस यार राति के। हँ, तऽ तहन की? ओकरा भूजि दियौ। हँ? कनि फ्राई कऽ दियौ ढंग से आ खाइ छी। ओकरा जल्दी। अखन नहि देब खेनाइ, कहै छी। भरि दिन देबै अहाँ ने कथी कनि भेल खाइ रहियै? लए। खायत तऽ गेले रहियै दुपहरियामे। हँ, आ फेर से भूख लागि खाइ गेल? गोरा की आ जब जब खाय भी के मन रहै तऽ कनि काल आधा घंटा एक घंटा पहिले आबितू। खेत दिसन नहि गेलै? रहितै तऽ हम लेटे से एतियै। ओहो कहलकै जाइ छी, हैत तऽ दूगो गोट के साग तोड़ने आयब, से ओहो नहि बकरी एखन वाली सब तऽ गेलै। चलि गेल हँ। आर बताबै छी, भैंस तैंस लऽ के आबै है तऽ छोड़ा सब भैंस के ओनाहिते हुरटका दे है, पूरा गोट के हम रौदी देखियौ, रौदी कऽ एक दे। सौ दिन हम सब कहलहुँ जे सौंसे खेत सबमे ढाट लगा दियौ, से नहि अहाँ सब उतार, खाली बोले बाजब, खाली खेबे ढाट करब। मामूली है, ई बांस काटे कते हँ, महंगा बांस सएह है। कहै छी। ढाट लगा शाम के कनि ओगरे पड़तै, ई होतै आ नहि है तऽ भूजा अथी चूड़ा हेला वएह फकते जाइ छै, हम खेते पर जाइ अखन नहि देब किछु, हमरा नहि दिमाग नहि खराब करू। साँझ बाती हमर नहि भेल हँ, ठीक छै छी। ने? नहि देब कुछ, नहि देब कुछ। हे यौ, खाइयो के एगो सीमा होइ छै, बुझलहुँ? ये जैर ओना बात छै कहियो ना घरमे कि हम तऽ काम काज काज करै नहि छी। छियै। आँय? हँ, तऽ तऽ काम खाय काज लए नहि नहि करै छी तऽ हम खाइ लेल नहि दै छी? हमरा कहलकै हम चुगली। ओनाही कहत चुगली। ओ चुगली के कामे छै जे उमर के बात उमर, उमर के बात उमर ओ चुगली लगायत। के अहें। हँ? ओकरा लग की कहलियै चाहे कि हमर देवर देखियौ जे आब कमाइ नहि खटाइ, पहिले कमाइ हँ, छलै। तऽ कोनो बुरा तऽ नहि कहलियै, ठीके ने कहलियै? काम काज करे वाला भेलियै तऽ जेबै ने? हँ, देखो, चुगलियो के दियर छै कते। ताहि दुआरे नौटंकी करै छै कि एकरा जायब अपन। हम एगो ई देखली हन, हम जहिया कहब कि खाय लए दिअ तऽ कहबै खाय लए नहि, आ चुपचाप आबै छै तऽ अपने हे खा लिअ बौआ, हैया खाय लए। हँ, तऽ तहन की, कतऽ से खाय देब? नहि लेलियै शपथ पर खा हँ, लेलियै। सब खा लेलियै हँ। नहि देब खाय लेल, कतऽ से देब? पैसारी में कते खुआब? बताउ। हँ? पेट में चूहा हँ, कूदे ओना साँझ तऽ के लोक काका हेतै पेट लोक। हमेशा चूहा कुदिते रहैया, कखनो के पेट नहि भरैया। साँझ भर हँ तऽ नियर लाउ गली तास 50 पार रुपया भेल। लाउ, भुजे भरी खा लेबै चौक पर कतऽ से लिट्टी आर 50 खा लेबै। रुपया? 50 रुपया हम कतऽ से देब? हँ, साँझ नहि भर खाय नियर लए देब, नहि पैसा देब तऽ कहीं कथी देब? खट खट घर में आँय? कमा के दऽ गेलियै हम की? हँ, कमेबै ने तऽ ओ मांगे चाहबै। हँ, जब तऽ अहाँ कमेबै खुद तऽ मांगबै हमरे हमरा दऽ से देबै। कि कलुआ हँ। बौआ लाउ तऽ 500 हम रुपया नहि मार्केट मांगब, जाइ छियै। ठीक छै ने? अहाँ सनक नहि छी निर्लज जे अहाँ से जाके पैसा मांगे लेल। अपना मुँह सएह से सम्हारि तऽ के बाजू। मांगिते नहि छी, अहाँ से जायब मांगे लेल? जरूरी हँ? पड़े तऽ के ककरा से सएह तऽ, मांगे? आ किया घर के हमरा आदमी से घरवला मांगते नहि ने? यऽ? घरवला नहि यऽ हमरा? हम पराया आदमी? हँ, पराया आदमी। हम देवर नहि छी? कतेक अपन बुझै छी ने, सबटा हम बुझै छी, बुझलहुँ ने? से जे अपन बुझतियै तऽ बुझतियै सब जे समय भायके के हाथ दोष बटेतै। बुझलियै, नहि कमा हम छियै ने, हँ। ताहि दुआरे कहू ने छै हँ, कहै तऽ के। जाउ जाउ, जतऽ कतऽ जाउ। जाउ? कतऽ लाउ जायब? चूड़ा, नहि तऽ फेर फेंक फेंक देब सब हम सामान। कथी के फेंक फेंक देबै यौ? साँझ भर निकालि देलहुँ, दिमाग नहि खराब करू, निकालि कऽ चलि जाउ। ओनाहितो सुबह आ शाम लोग झगड़ा लड़ाई नहि करे, बुझलियै? आ ओ हम अहाँ करै छियै। अहाँ तऽ सोचै छियै जे घरमे केना कई खटखट होय हम आ तऽ ई मौगी एतऽ से पार भऽ जाय, चलि हम जाय, प्रेम से एतऽ हम कहै रही छी खुल्ला। कि जाओ खाय ले लऽ के आओ, आ चाहे भुजियो तू जे कुछो तो किछो नहि छै घरमे, जाउ अखन। तऽ आब खाय बता- आब खाय एक झगड़ा घंटा के बाद करे? आयब। बताउ तऽ। एक घंटा बाद आयब। हटू, हमरा साँझ देल जाय दियौ भगवान के। छोड़ि दै छी, झाड़ू लगेना छोड़ि दै छी। लगाओ झाड़ू, लगाओ, हम बैठे छी, देखै छी कते देर लगा झाड़ू लगै छै। लगाओ, आइ देखियौ जे अहाँ बड़के केना सब बड़के झाड़ू लगायब? अहाँ जे कहब से करब, हम नहि करब, हम नहि लगायब झाड़ू। अहाँ जे जे कहबै से हँ, से दे हम दे करब। देख लै छी आब की केना करै छियै? करू, अपन काम करू, हम बाहर से नहि अहाँ करै कहलियै जाइ छी गोट के साग आनै लेल, नहि आनलियै? गोट के साग नहि लेलियै, बुझलियै? अहाँके तऽ कोनो चीज ओ, तऽ हम जे कतऽ गेल कहब ने छला? काम तऽ नहि आँय? बुझियौ। कैला चारि कठबा वाला में जे मसुरी कयल है, पूरा बकरी नेंगरा के छलै, सब खेलकै। हम झगड़ो ओहि पर केलियै, भगेलियै सबके। एलखिन हँ मालिक साहेब साँझ भर खाय लेल पेट जब पर बुझे छ साँझ गलित सर ओनी बकरी तास तकरी चरबे है तऽ ओनी रहै किया नहि छ? ये मसाला वसाला पीस लियै के अब अखन मसाला कथी लेल? मसाला ये पीसब? सुबोधवा गेल छलै मार्केट, ओकरा कहले माछ लऽ के आबऽ लेल 1 किलो, बुझलियै? ताहि दुआरे। पहिले तऽ ये कहि ई देतौ गप ने। एनाहिते मारे है कि केनतो झगड़ा उगड़ा नहि करे। अरे। ई गुस्सा उस्सा जे होते शांत भऽ जेतै। तू कथी चाहै छी, घरमे झगड़ा होय हैं आ हम झूठ बाजै छियै? अहाँ सब ने बात में लगेने रहू, ठीक छै ने? हटू नी, हमरा साँझ नहि एक दिअ घंटा देब। से हम साँझ तऽ पड़बे करब। कथी एक भऽ गेल? घंटा से कहै छी कनि खाय लए दियौ, कोइ खाय लए नहि। अरे एकटा बात बता, तऽ साँझ भरली जे तऽ भूख लागि आइयो जाइ छौ। खेला तऽ गेल रहे, आधा घंटा 1 घंटा पहिले आबि कऽ खैत। लेनही तब आब थर तरती ते अभी खैत। अरे ओ गेलै या तऽ हम कहलियै जे छौ हमरो लेल ले। आब ओहो आनते 12 बजे राति अहाँ में। सबके झमेला से ना हम गोर लाग छन सब झमेला से हटू चल। झमेला मने मन तऽ खुश हो। अरे सुन। हाँ तऽ खायब ना, अपना घर वाला कमाई पर खायब, अहाँ कमाई पर नहीं खायब। हाँ तऽ आब केना फर फर काम करतै, हाँ, तखन से हम फर-फर कहै छलियै। हाँ तऽ करबे करब फर फर काम।